एखन हम पहुंच चुकल छी इंडिया गेट और देखैत हेबै जे इंडिया गेट में हम लगातार काल्हि से घोषणा कऽ रहल छलहुँ जे आयब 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 और एखन पहुंच गेलहुँ। और अहाँ सबके देखे हमरा चैनल पर देखाय देने हैत जे हमरा लगातार धमकियो मिलै छलै जे इंडिया गेट एमे तऽ तोरा बम से उड़ा देबो, इंडिया गेट में तोरा मार मारि देबो, या विभिन्न तरह से जे धमकी मिलै छलै। ओहिके बावजूदो सब भैयारी सब छथि, भैया सब छथि, कहलथि नहि जे पी अहाँ जखन एतऽ तक एलियै हन तऽ अहाँ इंडिया गेट तक जरूर जेबै और इंडिया गेट पर जाकऽ और ओतऽसँ मिथिलावासीके देखेबै। तऽ आइ हम एखन एतऽ चलि एलहुँ हन और एतऽ एलाके बाद जे छै से एतऽ आबि कऽ ई तमाम जे भैया भैयारी छथि, जे समर्थक छथि, फॉलोअर्स छथि और गार्जियन छथि, हिनका सबके बीचमे अहाँ सबके हम एगो संकल्प लऽ रहल छी जे एतेक दिन जे हमरा चैनल पर अहाँ सब देखै छलियै जे विभिन्न तरहसँ गाली गलौज होइ छलै, कंट्रोवर्सी होइ छलै, विवाद होइ छलै, ओ सारा आइसँ खत्म भऽ गेलै। आइसँ हमर चैनलके जेनाहिते नाम जानकी न्यूज छै, जेनाहिते माता जानकीके पहचान छै पूरा मिथिलामे और पूरा देश दुनियामे जेनाहिते पूजल जाइ छै, तेनाहिते हम अपन चैनलके आइसँ बनायब। विभिन्न तरहके कंटेंट हमरा चैनल पर आयत और विवादके हम आइसँ टाटा बाय बाय कऽ रहल छी। आब हम कोनो नहि करब। और संगे हम एगो निवेदन करब अपने सबसँ जे जतेक हमर दर्शक छी ओहो हमरा गाइड नहि पढ़ू, गाली गलौज नहि करू। यदि अहाँ हमरा गाली गलौज आइसँ करै छी तऽ हम ई बुझबै अहाँ हमरा नहि गारि दै छी, माता जानकीके गारि दऽ रहल छियै, माता सीताके अहाँ गारि दऽ रहल छियै। तऽ आइ हम संकल्प लेलहुँ और तमाम भाय भैयारी सब एलथि हन। भैया अहाँ कतऽसँ एलियै हन? हम पानीपत से एलहुँ हन। पानीपत से एलियै हन। घर कतऽ भेलै भैया घर अहाँके? पोखराम भेल हन। पोखराम घर भेलै। तऽ जानकी न्यूज देखै छियै भैया अहाँ? जी। ठीक वीडियो रहै छै तभी अहाँके पास हम एलहुँ। तऽ बहुत सुंदर भैया, की करै छियै पानीपत में? हमर पानीपत में एगो मतलब आरती काम होइ छै केला के ना, आरती मतलब हमरा मतलब एगो दुकान या 20 नंबर दुकान हमर छै पर्सनली, अहाँ जब पता कर सकै छियै। लेकिन हम अहाँ द्वारा एहि दुआरे एलहुँ हन जे अहाँ कोई धमकी दै छलै बहुत दिन से। जी, जी, जी। ठीक छै, तऽ अहाँ से हमरा प्यार मोहब्बत छलै और भाई साहब भाईचारा हमरा सबके बहुत बढ़िया छै, ठीक ठाक छै। तऽ हमरा सबके मन भेलै केहन आदमी छियै जे अहाँके धमकी दऽ रहल छै। लेकिन हम आइ से 15 साल पहिले दिल्ली आयल छलहुँ।